होय है जकरा घर में जुआन बेटा रहते पढ़ल कांच कुमार तकर बियाह शादी नहीं कह के अपने बियाह शादी करे तैयार भले हमरा नहीं कह माय के कह माय के कह कहै छलो हमरा काज नहीं होइया काज एकटा काज करऽ वाली आनि दिअ मैं हमर छलै ना मैं हमर छलै के कर दोसर बियाह करला हम कहै छियै बेटाके बियाह कए दे ई बियाह नहि करै छै आब हम काम नहि करऽ सकबै हमे नहि सकबै खेतसँ लए कऽ या घरसँ बाहर धरि हम नहि सकबै काम करै लए देखै छै हमर दशा बगा केहन भए गेल दिन राति एकैटा माला जपने छ तू एकैटा माला बेटा के बियाह कर बेटा के बियाह हे ककरा बेटा के बियाह नहि भेलै एकटा सुनऽ कहत। तऽ ओकरासँ छोट छोट के पोता पोती भेलै खेलाइ छै लए कऽ पुतोहु काम करै छै खाना बनबै छै हमे मरि जेबै तब के करबा तू बेटाके बियाह हम नहि सकबै आब भनसा भात लऽ आब दुआरिपर गोबर करसी माल जाल सबटा करऽ पड़ैए चौरीके खेत काम करऽ पड़ैए खेत पथारके हम सकबै आब भाटा मुरै छै हमर बेटा भाटा मुरै जे जुआ रहल छै आँय लऽ जा तोड़ि कऽ हाथ पर बेच दहक आँय ए बेटा छै बेटा हँ बाला। बेटा के बियाह हमरा जे छै खोर ने भरि ने सोहाइए मारि देला हमरा ई खटा कऽ हमरा एकटा कह मङ्गनीमे बेटा जे जन्मेलहक एतेटा केलहक तऽ रुपैआ खर्चा भेल छल ने आँय भेलै ने आइ तक भेलै तऽ भेलै अइ रो तोरी रे, हमरा- भेलै तऽ भेलै घरो से लगतै हमरा 1 लाख 2 लाख तऽ हम करबै बेटा हम नहि करबै जल्दी बियाह कर घरसँ घरसँ तऽ हे एकटा रुपैआ तऽ हम खर्चे नहि करबै हैं बरातीसँ लऽ कऽ हँ आ जते आबऽ जायके हेतै सारा खर्चा हम जाबे लड़की वाला अनका से धन से धन नहि होइ छै आ कम से कम पाँच पाँच अपना सात कमबै लाख लए रुपैआ बजल नहि खसल। देतै ताबे नहि करबै तो ताबे नहि चिन्ता नहि करबै करब ताबे बुझल? नहि करबै हल लोगा बड़ा बेटाके रहै बियाह छै। नहि भेलै हमरा बेटा से 6 बरस 7 बरस के छोट सबके बियाह भेलै धिया पुता भेलै हमरा एकटा बात बता हमरा बेटाके शौख नहि आँय मोटरसाइकिल के शौख नहि चारि चक्का के शौख नहि सब से कीन के दही ने टीवी पलंग के शौख नहि काल्हि भऽ के जे कनिया अनके एकटा घर भरोसे घर में नहि किछो रहत अनके भरोसे बेटा जन्मेने रह हैं नहि तऽ हमरे हमरे भरोसे जे कोई बेटी जन्मे नहि छै हमरे बेटा दुआरे आँय तोरो बेटी के जे एते मांगत तब की आइ करबै तऽ देबै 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 कहल नहि लोग बेटी के लिए ओते दहेज लेबै ने हम अपना बेटी के देबै देख बुढ़िया एकटा बात कहि दै छियौ तोरा की भेलै? कान कथी के खोलि कऽ झगड़ा सुनि ले। भऽ रहल है दुनूमे? हँ तोरा यदि एकटा चाही तऽ नौकरनी आनि देबौ बुझली की भेलै बाबू कथी के बाता बाती करल छ तू दुनू तोहर बियाह के खातिर बौआ रे। छै तऽ। एकटा तोरा अखन की भेलौ यऽ अरे अखन जे छै 30 बीत कऽ 31मा चढ़लौ यऽ कोन बेसी उमर भऽ गेलौ आँय बात विचार करै छियै जतऽ नीक खानदान हेतै नीक लड़की हेतै नीक रुपैआ बाबू मैं सहिए ने कहि रहल छै ओकरा काम काज करे में दिक्कत होय देखै छ हमेशा बीड़ी पियत रहे खो खो ढो ढो करत रहै है सर्दी खांसी हमेशा जकड़ने रहै है एकरा हैं देखा त बूढ़ पुरान भेलै एकटा काम काज करे वाला चाही कि नहि चाही तब ने ई आराम करते दवाई बीरो खेते तऽ ई भोरे भोर उठै है साँझ घर अंगना उठै जे काम चूल्हा चौकी करे बर्तन बासन करत रहै है हैया सर्दी मालूम दए देलक तऽ तोरा नहीं तो हम शादी बियाह के लायक भऽ गेल छी हमरा उम्र भऽ गेल है बियाह शादी कऽ दे घर में पुतहु चलि एतै तऽ काम काज करतै मैं कहियो आराम आराम तऽ भेटतै हमरा भेटत एकर कए के तऽ देत खाय लए हँ दवाइए और के लग में तऽ आनि कऽ देत ठीके कहै छ कनि चानी पर तेल नहि, नहि, धरैतै, आब देहे हमरो कऽ देतै। दिमाग खुलि कनि गेल दाबिए हँ, देत हँ, हँ, हँ। एकटा काज कर हँ। बौआ जो तैयार भऽ जो दुल्हा बनि जइहे बुझलियै आ साइकिल छै साइकिल पर बैस जइहे हँ। हँ ओकरा गुड़केबै आ गामे गामे घुमबै आ कहबै कि हँ हम एकटा बेटा बेच रहल छियै ककरो बेटी अछि तऽ तऽ खरीद दहेज लिअ मांगै छी तऽ बेचनाइए भेलौ ने तोहर तऽ छिछा बगल नहि छै पगला गेलै नहि होय देतो हमर बियाह हम कहलियै बुझली नानका बेटी के लेबै दहेज मे गरीब अपना के बेटी बेटी के के बियाह कऽ के लेबै खाली साड़ी एकटा शादी शादी के जोड़ा में जे है बियाह कऽ के लऽ के चलि एबै हमरा कुछो नहि चाही हमरा माय के सुख शांति भेटै बस आराम मरि के जेबै जोड़ते, तब हँ। कर। हाँ। हम जीते जिंदगी चाहै छी कि हम ए, बियाह कऽ ओ ली हमरे ला बेटी जन्मेने छलै हम हमरे घरमे आबऽ के लेल ए, देखै छी देखै छी तू आन के भरा पर बच्चा जन्मेने छी बेचे ला। हँ जाबे हमरा रुपैआ नहि भेटतै हँ ताबे बियाह दुआर पर बेटा के गोला यानी बछा बियाह छै बियाह बेच हम ले। नहि करबह ने करबो कते दाम छ करबो नहि धूमधाम से करबो रहे दे मैं तोरा दुखे लिखल हो तऽ दुख कर जिंदगी भर कर जिंदगी भर दुख नहि कर आ तू बेटा के मन नहि बढ़ाबक तू बेसी मन बढ़बै छह बेटा के हम मन बढ़बै छै बेटा बियाह करे वाला नहि छै हमरा से हम नहि कहबै माय नहि कहतै दुख बुझतै तऽ के बुझतै जे ककरो से नहि हारतै से अपन बहु से हारि जाइ छै बहु से हारि जाइ छै हँ उनटले नीक बात कह तऽ बाप से हारि जाइ छै लोग बेटाके बियाह नहि भेलै आँखिमे कथी रतौनी लगल छौ देखै नहि छी गाममे गई, तऽ लोग ओहिना बियाह कऽ लेलकै अपना बेटाके तऽ हमहूँ हँ करब हमहूँ ओहिना कए हम करबौ धूमधामसँ बुझली आ रुपैयो एतै तू आँखि खोलि कऽ देखैत रह देखैत रह बुझली ने कनिया थूक लगा कऽ देतौ देखबै हमहूँ देखबै कतऽ चल गेलियै मुँह तू झाँपि के देखिए मन सुखा बुआ गांव से बाहर निकले तऽ मुंह काने झापे तऽ कथी तुरंते नहीं चलिए बात तऽ सही है गाँव में रहे छै तऽ पर्दा तऽ करही पड़े छै अरे मिथिला के नारी जब तक साड़ी नहीं पहिरलकै आ पर्दा नहीं केलकै तऽ ओ नारिये नहि मिथिला के तब शोभला के एको मिसिया के नारी छै नहीं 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 तखन ताहि दुआरे निकलली है कनी और सब कहियौ ठीक ठाक ना आ बड़ नीक बड़ सुन्दर बौआ छै। सब ठीक छै अपन आ बौआ के बाप ये सब ठीक छै बौआ के माय अहाँके तऽ खाली मजाक होइए हमेशा की करिए अहाँ भेटै छी तऽ मन तऽ करे गुदगुदी होए लगा बदन सबमे बुझब अरे भौजी हाँ आइए केकरा ने कोन माय बाप के शौख ने रहे है कि बेटा के बियाह दान करू तऽ दान दहेज लू हमरा बेटा के एते देत ओते देत से गाँव घर में झमकायब देखायब कहै के मतलब की छै कहे के मतलब है देख मंगला के दहेज के कारण विवाह नहीं हो रहा है ई नीक बात है हाँ बुझ बौआ दहेज लेना जरूरी छै आँय नहि। अखन तऽ दहेज में देखै छियै जे बन्दी लगेने छै लेकिन चोरा के लोक दहेज दै छै अच्छा बेटा आ बेटी के पढ़ाबै लिखाबै है ई सोच के कि हमर बेटा के विवाह होत तऽ ई लेब ऊ लेब ई देत ऊ देत से 10 गरुआ 10 लोग सब आयत हमरा अंगना में तऽ दिखेबै देखियौ हमरा बेटा के अथी देलकै हन ई देलकै हन ऊ देलकै आ जब कुछ देबे नहि करतै तऽ कथी गाँव समाज के दिखेतै सब तऽ दुश्मन करतै दूर एते सुन्दर बेटा अहाँ कुछो नहि देलका फोकट में बेटा के बेच दूसरे देलक वाला लोग खराब होइ छै बुझलियै आ बेटा बेटी के जे अहाँ दहेजे के चक्कर में बेटा सबके बूढ़ कऽ लेबै इहो कोनो बात भेलै ई तुक के बात नहि छै बुझलियै तऽ- कते उमर बीत गेलै अहाँ मंगला बौआ दिया कहै छियै ने हाँ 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 हम बुझि गेलियै बात के अहाँ बोललियै तऽ एते उमर बीत गेलै लेकिन ओकर हुनकर बाप जे छै मंगला बौआ के दहेज पर जा रहल छै जे हमरा दहेज मिलतै तब बियाह करब है तऽ बेटा के पढ़े लिखे तऽ दहेज नहि लेतै ये पैसा नहि लेतै ओ सपना एकर रहै छै माय बाप के बुझलियै ने लेकिन ओकर स्थिति नहि देख रहल छै जे हमर बेटा फुटि कऽ जवान भऽ गेलै एते उमर बीत गेलै शादी बियाह करैके एखन टाइम छै लेकिन दहेज पर फूलै छै लोक आ दहेज कथी छै देखा कऽ थोड़बे लोक दहेज दै छै ई तऽ चोराइए चोरा कऽ दहेज दै छै ने से नहि पता यऽ खैर की करिए हमरो सबके तऽ कहलकै साल कि बौआ भनसुका कोई लड़की होतै तऽ बढ़िया आ बढ़िया घर तऽ देखिए मने हाँ अगर बढ़िया घर तऽ कहबै कि लड़का पढ़ल लिखल है इंजीनियर करे वाला है गे और एते दहेज मांगे संसद सब तऽ करहक बेटीके नहि तऽ नहि कोई बात नहि छै जाउ अहाँ खोजैत रहू इंजीनियर वाला नहि केना बियाह हेतै आ बिना दहेजके के आइ काल्हि बेटाके बियाह करैया जा आँय? काका के हम छियै कन्या कथी भन भना जाय छथिए ने नहि नहि वएह अरे बेटाके बियाहके लेल जे छै ने हाँ। आ, लोक सब अबै छै ने घटक सब हँ तऽ तहीके लेल बात करै जाइ छलियै हँ तऽ कॉल के लेले छथिन ए तऽ करबे करबै कि नहि केना करबै करबे करबै हँ तऽ आब कहिया करथिन एते वृद्ध भऽ गेलखिन आँ तऽ ओ असम्भव छै ने हुनका काम काज केनाइ तऽ घरमे बेटी पुतहु रहै छै कथी लए इएह सबके लिए ने अरे तऽ करबै तऽ कोनो जे छै से बुढ़ायल जाइ छै अखन उमरे की भेलैए 30 बीत कऽ 31मा चढ़लैए आब लड़की नीक भेटतै दान दहेज चिकन भेटतै तऽ करबे करबै बियाह बुझ 31 जे चढ़ल है तऽ ई कोन कानी उमर भेलै आँ हिनका सबके नहि पता लगै छनि 31 बरसमे कहतै हुनका से छोट छोट के बाल बच्चा सब भऽ गेल हट, ओकर मतलब की बाल बच्चा भऽ दान गेलै दहेज पर ही आँय? भूलल रहै छथिन हमेशा नहि, नहि। केकरो लेल दान दहेज लेला से कथी हो जाइ छै ओहिसँ कुछो होइ छै ए कहलकै जे दान दहेज लेलासँ किछु होइ छै आ केना नहि होइ छै केना नहि होइ छै ओहिना लोक बेटाके दऽ देतै आँय हमरे भरोसे कोइ बेटी जन्मेने ओ छलैए नीक होइ छै एना मे की भऽ जाइ छै नहि पता छै हिनका बेटा बेच्चा भऽ जाइ छै ओ ए बेटाके खरीद बेटा लै छै। बेटा बेच्चा भऽ जाइ छै कहलकै जे बेटा जन्मेने छी हम आ बुझै छ तोँ आइ जनमि कऽ ठाढ़ भेला हँ आँय बुझ खरीदलकै नहि तऽ ई जे मांग करै छथिन एते दान दहेज तऽ ओ बेटी वाला खरीदिए ने लेतन रे तोरी में ए ई अपन उपदेश अपने लग राख एकैटा बात कहि देलियऽ हमरा ओहिठाम जे एतै हाँ कुटमैती करऽके लेल जाबे हमरा 5-7 लाख रुपैआ नहि देतै, हाँ। एकटा 2 चक्का गाड़ी नहि देतै, गहना जेवर नहि देतै, कुर्सी टेबुल पलंग नहि देतै, ताबे हम अपना बेटाके बियाह करऽवला नहि छी। कोई बात ना, जते ई लेथिन ओते बेटियो के दै पड़तन हिनका। ई तऽ एहि हाथ से लिअ, ओहि हाथ से दिअ। हँ ठीके तऽ छै। दिअ पड़तै, तऽ दिअ पड़तै, तऽ से हम सोचबै ने। हँ, तऽ कोन- आबैया हमरा भाषण दै लए जे हँ ओहिना बियाह कर, 30 बीत गेलै, 35 बीत गेलै, हमरा कही। तहन हमरा बेटाके जा बियाह हेतै तऽ हमरा ई टेंशन कपार। काकी। हँ। कतऽ जाइ छै? बैठ। कतऽ जाइ छली? की कहबो मनसुखा। की बाज? हमरा ने। बेटाके सब बेटाके बियाह भए गेलै, हमरा बेटाके बियाहे नहि भेलै। टेंशनमे रहै छै, कहिया हेतै हमरा बेटाके गे बियाह? कथी ला टेंशन ले छै छौ लड़की काकी? एकटा भाय। हमरा रहते हुए तू टेंशन नहीं ले। हमरा पे तो कक्का जे है ना, हमरा पे भार सौंप देने छलै। हाँ। देखी, लड़की तऽ भेट गेलो, बुझलही ने? हाँ। लड़की के गार्जियन सब कल के जते पैसा लेते, जते अथी सोना लेते, गाड़ी लेते, सब कुछ देबै, बुझलही कि ने? हाँ। लड़कियों देखे सुंदर में ठीक है, गोर भुराक है, बढ़िया है, लंबा है, मगर की कहे दुखीदार, इएह बात कहतो खाकी, एगो टांग में पोलिया है मारने। लड़की का? हाँ। तऽ करबो करबै, हमरा एकटा बेटा या औनी बौनी करबै? बुझी। नहि करबो हम औनी बौनी। आगे तऽ दहेज लेबी एते निकत कि लड़की सोझ मिल जेतौ। लड़कियो करबै तऽ अगे नहि करबै। पैसा देखबै तऽ लड़की नहि, हम कम नहि मिलतौ। अपांग लड़की हम नहि करबै, हम बुझी। जाइ छियै, हम नहि करबो। तऽ नहि करबी ने तऽ बेटा बुढ़ा जेतौ, बुझलिही कि नहि? बेटाके कोइ नहि पूछतौ। हम लूल नांगर लड़की नहि करबै, अपांग वाला लड़की तें नहि हेतै हमरा बेटाके बियाह, तऽ नहि हेतै। सात फेरो के सातों वचन, प्यारी बहू तुमको भूल न जाना। सात फेरो के सातों वचन, अब प्यारी बहू हमको भूल न जाना। हर दुख सुख में साथ निभाना और संग संगे हरदम हमर से जी हमरा चलना। सात फेरो के सातों वचन, प्यारी बहू हमको। हाँ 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 लाल ए दोस्त। हाँ मनसुखा, की? हाँ मंगल। हाँ। दोस्त, ओह बेकार बेचारा। हाँ। की भेलो, कोई मरि गेलै की रे? नहीं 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 नहीं, बड़ा तोरा देख के माया लागे है दोस्त। हमरा देख के किया माया लागल? हमर मुँह कर खराब है की? मुँह में केलखा लागल है? नहीं रे, एते सुंदर आँय? होते, एते स्मार्ट होते हुए ना। शादी बियाह दान नहीं हो रहलो हन, बड़ा माया शादी लागे। बियाह होबे करते एक ने एक दिन, बुझली ही जब मर्द में बाप के जन्म हलुआ होतो, तोरा बदले तोहर बाप बियाह कऽ लेलको। हैं? हाँ। हमर बाबू बियाह कऽ लेलकै? हाँ रे, आइ देखलियो छा चौक पर बुढ़वा एना क के। हाँ। आ बस स्टाइल एकदम जेना अमिताभ बच्चन आ ओके माधुरी दीक्षित, माधुरी दीक्षित, हाँ ओकरे जैसन लागै छलो तोहर नवकी माय देखे में। हमर बाबू बियाह कऽ लेलकै? हाँ रे। अरे कांच कुमार बेटा घर में पड़ले है कान हटा कट्ठा। हाँ। आ बाप बियाह कऽ लेतै? वएह तऽ। बेटा के बियाह करतै कि बाप बियाह करतै? हमर माय तऽ घर में छैहे। अब बुझी बुढ़वा के की मोने फुरेले। हाँ, काकी के रहते हुए अब कक्का दूसरे पे ताक दिल के बुझकता। बाप रे एनो बाप, कहीं होय देखही, देखही एता बेटा घर में पड़ल है, बेटा के बियाह नहीं भेलै आ बाप बियाह कऽ के चलि एलै। आँय, ई सबटा बुढ़वा के खेल हम बुझै छी, सबटा बुढ़वा के खेल बुझै छै। ई बुढ़वा बुढ़ारी में घिउ ढारी कऽ के लेलकै हन, सबटा ओकरा घिउ ढारी हम छोड़ा देबै। नहीं बउआ, देख भाई, दोस्ती नाते कहै छियो, बुढ़वा हो तोहर बड़ाई मन के बदमाश। हम है सब ना? बुझै छी, एक नंबर के खलकड़ा बुढ़वा है। खलकड़ा हो कर। आँय, तब ने हमर बियाह नहि होइ दै छलै। हाँ। आ नहि होइ छलै, अपने बियाह करै ला मारि करै छलै। एक दिन हम समझेलियो, कहलियै कक्का मंगला के बियाह दान कऽ दक ना, ओकरा उमर के गाछ वृक्ष जे छलै ने ओ सूखि गेलै, जुआ गेलै, छौड़ा सब छलै ओकरा बियाह दान भऽ गेलै, सब छौड़ाके धियो पुता भऽ गेलै आ ओकरा अभी तक नहि भेलै हँ। कहलकै एते पैसा कहाँ कोइ दै है, से कहलकै। अच्छा तू घबरो नहि, बुढ़वा के खैर नहि है, हमरा माइयो होतै घरे पर आ हमहूँ जा रहल छियै, दुनू गोटा पकड़ि के बढ़िआँ से बुढ़वा के कुटि देबै। हाँ जो जो जो। ई बुढ़वा बुढ़ोरा बुढ़ारी में घिउढारी करै है। आँय, एकरा की बुझाइ है कि बेटा काँच कुमार जर जुआन पर रहतै आ बुढ़वा बियाह कऽ लेतै? लड़की बड्ड नीक छै। अरे सुन ने, गरीब छै, नहियो देतै कुछो हम कए लेबै। एहि घर में रहब कि एहि घर में रहब? हाँ, कोई घर में रहब। एतऽ ये रहू अरे अङ्गना बा मे हे एना एना कोन किया घर करै मे छौ? कहै छै रहू सैया जी हाँ ऐ ई मौगी के ई के छियै के छै से आँखि नहि छौ आँय आँखि नहि छौ मोतियाबिन्द भऽ गेलौ तोरा आँखि मे मितिया बिन पकड़लको मोतिया बिन हमरा? राजा पड़तै एखन हॉस्पिटल के तऽ तोरा देखै नहि छौ ई हमर कनिया छै कनिया कनिया छौ हाँ ई हमर सैया जी है हाँ। और हम एकर बाबूजी हमर बेटा बियाह करे वाला तकरा तू छोड़ देला ई अपना गेलो बियाह करेला हमरा ये घर में दुख देला गै तोरा दुख दैला ने तोरा सुख दैला सुख दैला बड़ कहै छली ना बेटाके बियाह कऽ लिअ बेटाके बियाह कऽ लिअ एकटा काज करऽ वाली आबि जेतै एगो एकटा हमर काज बेटा देखतै की कहतै गो बाबू काज करऽ के लेल आनि देलियौ ना आँय अगे निकल हमरा घर से जो हे, है हे, हे, हम कथी ला निकल हमरा घर से हम कथी ला निकालबै निकल ये तऽ हमरा पुतोह ये तू ये तऽ तू सौतीन का लाभ ली हमरा घर में जे तऽ पुतोहु आनि देबौ पुतोहु आनि देबौ ओहि जहिया बात। रुपैआ पैसा देतै ने बेसी ओ तहिया बाबू, पुतोहु ओ आनि देबौ बाबू। आँय आब ई तोरा संगे रहतौ तोरा काजमे हाथ बटेतौ तू बैसल रहबी ई बना कऽ तोरा देतौ खाइ लए हमरा देतै खाइ लए तोरा बेटाके देतौ खाइ लए आ फेर पुतोहु एतौ तकरो देतौ बना कऽ खाइ लए पुतोह तऽ ये तऽ तोरा हेन्ने के ठून केतो हमर हमर पुतोह आबै वाला बेटा के बियाह करते हमरा सौतीन लावले हमरा घर में एगो लोग की कहते सबसे की भेलै माय गे? तू कते दिन एगो बीत गै, एगो तू बेटा जीबही बियाह कते करे दिन? वाला ई आँय? बुढ़वा मुनसा ई लावला छौरी कनिया क्या करो बाप रे बाप सही अरे मनसुखा हमरा कहल के रास्ता में अरे मैया। सही मनसुखा कहल के रास्ता में ई बुढ़ारी में बुढ़वा घिउ ढारी कलकै हैं ओकर पर लाश सर नहीं होई है अरे जकरा घर में बाप जुआन बेटा रहते पढ़ल कांच कुमार तकर बियाह शादी नहीं कह के अपने बियाह शादी करे ला तैयार भऽ हमरा नहि कह माय के कह माय के कह कहै छलहुँ हमरा काज नहि होइया काल्हि एकटा काज करऽ वाली आनि दिअ मैं हमर छलै ना मैं हमर छलै केकर का दोसर बियाह करला केकर का दोसर बियाह करे बेटा का बियाह रखला पुतौह ले तब ने एकरा सुख होतै कि सौती ला देल हत ओकरा किया घर में एकरा सुख नहि हेतै एकरा एगो सँ एते दुखे हमरा लए कऽ बजहा एलौ कपार हाँ, ले ना त ले ना मर मर हाँ, बुढ़िया नौकर समझ के आनलियै ने नहि नहि नौकर के बात देखू, आब देखियौ कहलियै हम जे हम महारानी बनि कऽ रहब घर में। महारानिये बनि कऽ रहब हाँ। एहि सम्पत्ति पर अहाँके अधिकार हाँ। आधा हिस्सा अहाँके भेटत लेकिन घरमे रहबै तऽ आब मानि कऽ चलू बूढ़ भऽ गेलै मरि गेलै उठ ना मरि गेली देखी देखी आइ मरतै बुढ़िया तऽ दुनू के फसेबै देखियौ, थाना पुलिस कोर्ट देखियौ। कचहरी तारि देबै बुढ़िया देखी उठ ना गए उठ उठ अरे मांगला रे। उठना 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 की करबी आब गर्दन में फांस लगा देलको तऽ की करबै आँय अरे बुढ़ारी में हमरा सौती नहीं है ना घर में दुश्मन है जब निकाल दुश्मन निकाल एकरा निकाल हे, जता से जता से जता से घर में नहीं रह देब रे, चल माय चल है निकाल तो- रे, मैं माय है। हमरा मैं कथी जा मियाँ नहीं छै ओकरा। निकाल ओकरा मियाँ नहीं निकाल छै। घर से। निकाल माय कथी? तीर लाजा ले जेबो। बच्चा खसुआ कुड़ फुट्टा रे हमरा बूढ़ में सौती नहीं निकाल कचो निकल निकाल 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 घर। चल दोनों निकल निकाल नहीं रहा चल निकल निकाल बाप रे बाप ई बुढ़वा बूढ़ भेल बुढ़हारी आ की दुनू भेल कुल्हारी से वाला बात भऽ एगो ई गेलै बुढ़ारी में घी ढारी का के एलो गो उहे ना ई तें दुआरे हमर बियाह नहि करै छलहुँ हम बुझै वही छलियै उहे दुआरे। दुआरे ओ अपन फेरा में लागल छलहुँ तोहर कथा लगवा नहीं जाइ छलो सेट कराई अपन अपन कथा करो। सेट करै छलहुँ हमरा मारे हमरा गजन करे हँ हम केन गेलिए जाय दही। कहलकै तर तर सौरा गेलो गोढ़िया पता छुच्छे जाय दही जाय दही गेलै अपन रन मन भटकते रहते लेकिन घर में टपे नहि दै के है घर में तऽ टाइम हतो आब तऽ दुआर से तऽ नहि आबै हाँ, ने चल।